नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेके स्वागत अछि। एखन हमसभ देख रहल छी मैथिली साहित्यक मध्यकाल। मैथिली साहित्यक मध्यकालक अन्तर्गत हमसभ महाकवि विद्यापतिसँ सम्बन्धित किछु महत्वपूर्ण पॉइंट सभके देखलहुँ आओर महाकवि विद्यापतिसँ सम्बन्धित किछु आओर शेष महत्वपूर्ण बिन्दु सब अछि, पॉइंट सब अछि जे मैथिलीके विभिन्न प्रतियोगी परीक्षाके लेल महत्वपूर्ण अछि। ताहि सबके एखन हमसब देखब। तऽ वीडियोके पूरा अवश्य देखी, वीडियो बहुत महत्वपूर्ण अछि। जँ अपने आर एस मैथिली चैनलपर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ मैथिलीके विभिन्न प्रतियोगी परीक्षाके लेल अध्ययन सामग्री सब उपलब्ध होइत रहत। आओर चैनलपर उपलब्ध वीडियो सबके अधिकसँ अधिक लाइक आओर शेयर करी। तऽ हमसब देख रहल छी महाकवि विद्यापतिसँ सम्बन्धित किछु महत्वपूर्ण पॉइंट सब। एहिमे हमसब देखब चन्देश्वर ठाकुर महाकवि विद्यापतिक वंश परिचयके सम्बन्धमे से पूर्वके वीडियोमे देखने छी, जाहिमे चन्देश्वर ठाकुर सेहो हुनकर वंशसँ सम्बन्धित छथि। धीरेश्वर ठाकुरक भाय छलाह वीरेश्वर ठाकुर, हुनकर पुत्र छलनि चन्देश्वर ठाकुर। तऽ चन्देश्वर ठाकुर द्वारा सेहो बहुत महत्वपूर्ण पोथी सबके रचना कयल गेल अछि, जाहिमे अछि कृत रत्नाकर। पूछल जा सकैत अछि जे चन्देश्वर ठाकुरक पोथी सब कोन कोन अछि, तऽ कृत रत्नाकर, दोसर गृहस्थ रत्नाकर, अगिला सप्त रत्नाकर, राजनीति रत्नाकर एवं सूर्य सिद्धांत। चंदेश्वर ठाकुर द्वारा लिखल गेल 5टा पोथी अछि, जाहिमे अछि कृत रत्नाकर, गृहस्थ रत्नाकर, सप्त रत्नाकर, राजनीति रत्नाकर एवं सूर्य सिद्धांत। तऽ ओ चंदेश्वर ठाकुर द्वारा लिखल गेल पोथी सब अछि। आगाँ हमसब देखब महाकवि विद्यापतिसँ सम्बन्धित जे कवीश्वर चन्दा झा पुरुष परीक्षाक अनुवादमे लिखने छथि जे विद्यापति महाराजा शिव सिंहसँ 2 वर्ष जेठ छलाह। इहो पूछल जाइ छथि जे महाकवि विद्यापति शिव सिंहसँ कतेक वर्ष जेठ छलाह। याद राखी, 2 वर्षक जेठ छलाह महाकवि विद्यापति शिव सिंहसँ। आ एहिके चर्चा पुरुष परीक्षाक अनुवादमे कवीश्वर चन्दा झा कयने छथि। आगाँ हमसब देखब जे शिव सिंह मिथिलाके राजा कहिया बनला। तऽ राजा शिव सिंह 1402 ईस्वीमे राजा देवसिंहक मृत्युके बाद देवसिंहक पुत्र छलथि राजा शिव सिंह, तऽ हुनकर राजा बनाओल हुनका राजा बनाओल जाइ छनि 1402 ईस्वीमे। आओर मिथिलाक राज्यारोहणक समय शिव सिंहक अवस्था 50 वर्षक छलनि आओर महाकवि विद्यापतिक अवस्था 52 वर्षक छलनि। जखन राजा शिव सिंह मिथिलाके राजा बनै छथि ओहि समयमे हुनकर उमर छलनि 50 वर्षक आ महाकवि विद्यापतिक उम्र छलनि 52 वर्षक। आओर शिव सिंह राज्यारोहणक 4 मासक बाद महाकवि विद्यापतिक काव्य प्रतिभाके देख कऽ हुनका हुनक बिस्फी गाम दान स्वरूप दऽ देने छलखिन। तऽ कए मासक बाद से पूछल गेल छल प्रश्न नेटके परीक्षामे, तऽ शिव सिंहक राज्यारोहणक 4 मासक बाद महाकवि विद्यापतिक काव्य प्रतिभासँ प्रसन्न भऽ कऽ विद्यापतिक गाम बिस्फी दान स्वरूप महाकवि विद्यापतिके शिव सिंह दऽ देने रहथिन। महाराजा शिव सिंह 1402 ईस्वीमे राज्यासीन भेलाह आ मुसलमान या राजा सभक सङ्ग हुनक अन्तिम युद्ध 1406 ईस्वीमे भेल छनि। 1402 ईस्वीसँ 1406 ईस्वी धरि महाराज शिव सिंह 3 वर्ष 9 मास धरि राज करै छथि आओर हुनकर अन्तिम युद्ध मुसलमान राजा सभक सङ्ग 1406 ईस्वीमे होइ छनि। एहिके बाद ओ अप्रकट भऽ जाइ छथि, पुनः अपन राज वापस नहि अबै छथि। महाकवि विद्यापति अपन प्रिय महाराजा शिव सिंहक पत्नीक सभक सङ्ग पुरादित्यक आश्रममे राजबनौलीमे रहै छथि। जखन मिथिला पर आक्रमण होइत अछि तऽ महाकवि विद्यापति अपन प्रिय मित्र महाराजा शिव सिंहक पत्नी सभक सङ्ग पुरादित्य आश्रममे चलि जाइ छथि ओ राजबनौलीमे रहै छथि, हुनका शरणमे रहै छथि। एहि समयमे महाकवि विद्यापति महाराजा शिव सिंहके पूरा सङ्ग दै छथि। ताहि समय महाकवि विद्यापति कहने छथि जे जे व्यक्ति विपदामे साथ जे छथि दै छथि वएह सभसँ पैघ छथि। महाकवि विद्यापति एकठाम एकटा पदमे कहने छथि, सेहे पुरुष बर जेहे धैरज कर सम्पद विपदाक ठाम लो। सेहे पुरुष बर जेहे धैरज कर सम्पद विपदक ठाम लो, अर्थात जे विपदामे साथ दै छथि वएह सभसँ पैघ छथि। महाकवि विद्यापति राजा पुरादित्यक आश्रममे रहै छथि आओर महारानी लखिमा महाराज शिव सिंहक 12 वर्ष धरि प्रतीक्षा करै छथि। 12 वर्ष प्रतीक्षा केलाक उपरान्तो शिव सिंह वापस नहि अबै छथि तऽ महारानी लखिमा 1418-19 ईस्वीमे सती भऽ गेल। 1418-19 ईस्वीके आसपास महारानी लखिमा जे छथि सती भऽ जाइ छथि। आओर महाकवि विद्यापति पुरादित्यक आश्रममे 1408 ईस्वीमे लिखनावली लिखै छथि राजा पुरादित्यक आश्र आग्रहसँ आज्ञासँ, आओर हुनका द्वारा लिखल गेल हस्त प्रतिलिपि अछि श्रीमद् भागवतक, जखन राज पुस्तकालय दरभंगामे संरक्षित कऽ के राखल गेल अछि। एहिके रचना महाकवि विद्यापति 1418 ईस्वीमे राज बनौलिएमे कयने रहथि राजा पुरादित्यके आश्रममे। महाकवि विद्यापति द्वारा लिखल गेल जे पुरादित्यके आश्रममे राज बनौलीमे लिखल गेल छल 1408 ईस्वीमे लिखनावली राजा पुरादित्यक आज्ञासँ, आओर श्रीमद् भागवतक हस्तलिखित प्रतिलिपि एखन जे दरभंगाके राज पुस्तकालय जे वर्तमानमे संस्कृत विश्वविद्यालयके पुस्तकालयमे संगृहीत अछि ताहिके रचना ओ 1418 ईस्वीमे राजा पुरादित्यक आश्रममे राज बनौलीमे करने रहथि। एहिके बाद हमसब देखब जे महाकवि विद्यापतिक गुरुके नाम छलनि हरि मिश्र। महाकवि विद्यापतिक गुरुके नाम महामहिम हरि मिश्र छलनि। आओर शिव सिंहक निधनक 32 वर्षक बाद विद्यापति स्वप्नमे शिव सिंहके देखलखिन आ विद्यापति ओहि सम्बन्धमे कहने छथि से हुनकर एकटा पद अछि कि विद्यापतिक आयु अवसान कातिक धवल त्रयोदशी जान सपन देखल हम शिव सिंह भूप 32 बरस पर श्यामल रूप। महाकवि विद्यापति 32 वर्षके उपरान्त शिव सिंहक निधनक 32 वर्षक उपरान्त ओ शिव सिंहके स्वप्नमे देखै छथि आ ओ अपन निधनके अनुमान लगबै छथि जे विद्यापतिक आयु अवसान कातिक धवल त्रयोदशी जान, कातिक मासक त्रयोदशीके अपन आयुके अवसान बतबै छथि। आओर सपन देखल हम शिव सिंह रूप शिव सिंह भूप 32 बरस पर श्यामल रूप। महाकवि विद्यापतिक निधनके सम्बन्धमे सेहो हमसभ पूर्वके वीडियोमे देख चुकल छी, एखनो देख लै छी संक्षिप्तमे जे कोइ हिनका सम्बन्धमे निधनके सम्बन्धमे कहै छथि जे 1446 ईस्वी, कोइ 1448 ईस्वी, कोइ 1450 ईस्वी। तऽ महाकवि विद्यापतिके निधन समस्तीपुर जिलाक माउ बाजितपुरमे भेल छलनि, जे एखन विद्यापति नगरसँ प्रसिद्ध अछि, जकरा विद्यापति नगर कहल जाइत अछि। ई समस्तीपुर जिलाक माउ बाजितपुरमे अछि आओर मानल जाइत अछि जे विद्यापतिके निधनक समय हुनकर पएर पखारैके लेल गङ्गा साक्षात प्रकट भेल छलीह। आओर महाकवि विद्यापति प्रसिद्ध शिव भक्त सेहो छलाह। महाकवि विद्यापति अपन पदावलीक अधिकांश भणिता सबमे महाराज शिव सिंह, जिनकर कतहु कतहु रूप नारायण नामसँ सेहो भणिता सभमे प्रयोग कयने छथि। एवं हुनक पत्नी, हुनक अनेक पत्नीके ओहिमे ओ चर्चा कयने छथि, जेना लखिमा, मोदवती, मेघा देवी, सुखमा देवी आदिक उल्लेख कयने छथि। महाकवि विद्यापति अपन पदावलीक भणिता सभमे महाराज शिव सिंह एवं हुनक अन्य नाम रूप नारायण नामसँ सेहो भणिता सभमे नाम प्रयोग कयने छथि एवं हुनके अनेक पत्नी लखिमा, मोदवती, मेघा देवी आओर सुखमा देवीक उल्लेख कयने छथि। आओर देव सिंह, देव सिंह सेहो मिथिलाके राजा छलथि। हुनकर पत्नीक नाम हासिनी देवीक उल्लेख अछि। महाकवि विद्यापति अपन पदावलीक भणितामे देव सिंह एवं हुनक पत्नी हासिनी देवीक सेहो उल्लेख कयने छथि। महाकवि विद्यापति अपन भणितामे 3टा मुस्लिम शासकक सेहो उल्लेख कयने छथि। ओ छथि नसरत शाह, गयासुद्दीन आ बहरुद्दीन मलिक। एहि तीनू मुस्लिम शासकक सेहो अपन भणितामे उल्लेख कयने छथि। महाकवि विद्यापतिके अनेको उपनाम एवं उपमासँ विभूषित कयल गेल छनि। ई अछि अभिनव जयदेव, नव जयदेव, महाराज पंडित, सुकवि कंठहार, कवि कंठहार, सुकवि, कविवर और सरस कवि। महाकवि विद्यापति के अनेको उपनाम एवं उपमान उपमासँ विभूषित कयल गेल अछि। ईसभ हुनकर अनेको उपनाम छनि, जेना अभिनव जयदेव, नव जयदेव, महाराज पंडित, सुकवि कंठहार, कवि कंठहार, सुकवि, कविवर और सरस कवि। ईसभ महाकवि विद्यापतिक उपाधि एवं उपनाम सब अछि। तखन हमसभ देखलहुँ महाकवि विद्यापतिसँ सम्बन्धित किछु महत्वपूर्ण पॉइंट। एहिसँ अगिला वीडियोमे हमसभ देखब महाकवि विद्यापतिक भूपरिक्रमा। महाकवि विद्यापतिक भूपरिक्रमा संस्कृत ग्रंथ अछि। एहिके सम्बन्धमे किछु महत्वपूर्ण पॉइंट सबके देखब। तऽ वीडियो केहन लागल कमेंट करके बताबी। आ जँ अपने आर एस मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब करी आ वीडियो सबके अधिकसँ अधिक लाइक आ शेयर करी। धन्यवाद।